रिश्ता के जान। सुनिए लाले लाले में बियाह के लागी सुनी देखाओ। हाँ, देख दे बेटी, क्या ना बड़ चिकन हो गए। तू अपना पसंद से किन दही ना, हमरा पर जे नीक लगतै से। गे तोरा पर तऽ सब नीक लगतौ। देखी तऽ एक रंग साड़ी, देखी तऽ कते चिकन साड़ी हो। अरे, बड़ नीक हो। तू कह ना कोन पसीन हो सेहे लेबो। हमरा बियाह थोड़े हो, तोहर बियाह हो ने गे। कथी के लागी साड़ी लै छियै? हमर बौआ के बियाह है। अभी तऽ रक्षाबंधन है। आय ये बौआ गे, सही बात कहो, रक्षाबंधन आबे वाला, हमरा तऽ ध्यान से निकल गेल छलो। हाँ। कथी करबे गे? एकटा बात कहियो, ओ कहलियो अपने हाथ के बात है, कनी डेट बढ़ा देबे बियाह के, रक्षाबंधन के बाद तऽ नहीं होतै? होतै। होतै ना? कोनो दुख तऽ नहीं ना मन में? कैला दुख लगतै? आब कभी कि दस में तू कह कहि देली तारीख सब, सब चीज फाइनल कऽ देली, तब फेर बढ़ा देली तब। ओइला नहीं कोनो बात होतै। तऽ ओनाहिते करै छी, रक्षाबंधन के बाद के डेट रखै छी। होतै। ठीक है। तऽ ई साड़ी सब छोड़ि दे आ चल ना घरे। गे जे लऽ लेबै से लऽ लेबै ना, मार्केट आयल छी तऽ लऽ लै छी ना। हाँ तऽ चल ना जल्दी, आठ अकेले होतै। अच्छा ठीक है, पहले पसीन कर तू, जते जल्दी पसीन करबी तते जल्दी। हमरा तऽ ई बड़ नीक लागलो गे बेटी गे। तोरा पर बड नीक लगतौ माय। हाँ गे, हमरा पर हमरा बियाह करे के हो बात। तऽ तू ओहने रहबी, तू नहीं लगेबी से। हम बाद में कीन लेबै। ले ई लऽ ले। हाँ। आरो देखाउ ना, आरो एक दूटा कते नीक हो ना। आ कहलियो अंशा, तू अपन फुआ ला लेबही राक्षस नीला? आइ गे दोस्त माय, नहीं लेबी तऽ उ तऽ केहन ऐसे तांडव करतौ। दूर की कहै छी, देखते कते चिकन साड़ी। एकटा एहन में से फुआ ला लऽ ले। हाँ। आ तू अपना ला पहले बिहोती साड़ी सबसे पहले लो। अच्छा सुनो है दीदी, ई साड़ी सब पसंद एले, बढ़िया से रेट लगाओ सब साड़ी अब कहीं से लो, बुझलिए? लगाओ रेट लगाओ। फुआ के लागी कोन लियो? ले ना कोनो लऽ ले, नया वाला ले ना, बहुत पुरान के लागी। साड़ी भऽ गेलो, गहना भऽ गेलो, टेंट वाला के कहऽ के बाकी है, ताहिके बाद आरो तोरा कार्ड वाला के कहऽ के बाकी है, बड़ काम। तू तऽ कहबे कर छी रक्षाबंधन के बाद बियाह है। हे बियाह शादी के छोट मोट बात हो, कते बड़का काम हो। आ 2 महीना पहले से सब चीज व्यवस्था करे पड़े। की जान गेली गे, तोरा की पता? अस्थिर से कर ना, ओते हर वाला के कोन भेल। अच्छा ठीक है, चल अब एक दूटा काम रह गेलै, भऽ गेल छै। दाँत वाली, दाँत वाली, दाँत वाली कहाँ चल गेलेगा? दाँत वाली, दाँत वाली गए कहाँ कतौ घर? दाँत वाली, दाँत वाली, दाँत वाली, दाँत वाली गए, दाँत वाली मरिया ये बैठ के कैला खाने है? दाँत वाली कैला कौन छी? ये बाप केना करबै ये अगटा ये? अब कते मनुआ के मनेलियै ये, पुस लेलियै ये, तैयो हमर आ सहोदरा भैया के याद अबैया। ओहो वो सार के याद अबे हौ आय? केहन बात बजै छी? रक्षाबंधन है। अच्छा। सब अपना भाई के बढ़तै आ हमर भैया चलि गेलै ऊपरी आ कहबो ने खेला कहिए। तोरा देतौ कथी आय? एक तऽ फूटी कौड़ी तऽ देबे ने करतौ। केहन बात बजै छी? हमर भैया रहै छल महेंद्र भैया, राखी बनै छलैया तऽ एते धन सम्पत्ति दै छलैया, ओहिसँ तऽ गुजर चलै छल। हाँ। आ यै बाजी बे मनुआ बे कलबा रहल। भतीजी तोहर तऽ एको अथी धन सम्पत्ति तो अपने में सठी नहीं दतौ। वहे लागी तऽ कनाइया हो सहोदरा भैया, अब कैला चलि गेला तो? एगो बात कहियो। कथी? हमर आइडिया करबी? कथी? हाँ हाँ, ठीक है, होते। होते तो होते, जे करऽ पड़तै करबै। ठीक है। हाँ, चल। चलो चलो। हाँ, हमहूँ तऽ उएह पेड़ा तकै छियै से ओकर बियाह कहिया होतै आ कहिया हम ओकरा कदरम बध करबै। हमरा खाली खबर दैत रह, तब देखियौ ओकरा छोड़बै नहि हम। ओकरा पता नहीं उ केकरा से पंगा लेने है। तू खाली कहैत रहिए, कहैत रहिए तू, तब देखिन ओकरा। हाँ, फोन रख ना अभी। हाँ, ले होतै। माय गई, खेला ते बिताल छी। छोड़ न बेटा, तू छोड़ न, उ सबके बातें छोड़। एगो बात कहियो? हाँ, कह न। तू तऽ हमर मौसी छी। मौसी के कहलकू तोरा? तोहर मौसी छियौ हम? कहलकू तोरा के? तोहर मौसी नहीं, तोहर माँ छियौ हम। झूठ के बजै छै, तोहर मौसी नहि छी। देखी बेटा, ओना नहीं बज, दीदी मरि गेलू मगर हम तोरा नान्हेटा से पालने पोसने छियौ। तू जे एना बजबही हमर मन टूटि जाइ है, बुझले? एना नहीं बा। नहीं बज, चुप। आइ दिन से तू हमरा मौसी नहीं कहियो, तोहर माँ छियौ हम। ठीक है, हम नहीं कहू मौसी, तोरा माइए कहबो हम। ठीक है, आ गई माय गई। आ पिताई छली के लाते तू? तू तऽ उ बाते छोड़ि दही। हम तऽ कहिया से पेड़ा ताकै छियै ई अंशक कोढ़िनिया के कहिया बियाह होतै आ हम ओकरा ओहि नौकरबा के मर्डर करबै। नहीं माय, हम ओकरा लागी कहिया से तैयारी करै छै। ओहि सार नो करवा के नहीं बियाह दिन आखिरी रात होते। तू टेंशन नहीं ले बेटा, तोहर बाप कनी बाहर चलि गेल हु तैसँ। बाप कथी, हम अपने काफिर छी। हमरा तऽ ई डर लगै है ओहि नौकरबा के बियाह कोनो इएह बीचे में नहीं भऽ जाए, सब काम खराब भऽ जेतै, सब काम। तू टेंशन नहीं ले, ओहि राते में बियाह कराइत में नहीं सार के देखा देबे। हम तऽ कहै छियै ओहि बीच में जे हमरा मौका जे मिल जाए तऽ हम ओहि नौकरबा के घिसिया के लेतियै आ दू टुकड़ी कऽ दितियै। गई माय, टेंशन नहीं ले। बेटा, तू भात खै ले? नहीं खेलियो। चल। चल। ओकरा तऽ हम देख लेबै नौकरबा के। अरे कोरहीबा, कतऽ गेल छली? छोड़ न, तू कतौ गेल छलियै? एकटा बात हमरा दिमाग में कई दिन से घूमी है। कथी? टॉयलेट में मूसा मारे वाला दवाई के धरही आई? गे पागल, बता कहीं के नहीं तन। ओ मूसा के दवाई टॉयलेट में राखला नहीं, ओ अठीबा के पीवाला रही रखने, गलती से हमरा पिया गेल। जो माँ गे, ओकर फुट्टी बुढ़िया केहन है देखी तो, केहन चालि केलकै, ओहि बेचारा के केना मारऽ पर लागल है। छोड़ न, मारा चाही ओहि बात के अपना से फायदा उठा न। कथी फायदा उठेबी आई? ओहि बुढ़िया के जाके कही जे मूसा के दवाई नहीं पीबै छलै, उ जाके कही अंशा के फूलो के कहि देबै, बुढ़िया अपने डरा जेतै आ तोरा काम पर राखि लेतौ। ए टाँटी वाला, अपने तऽ कोनो काम के छे नहीं, काम तऽ करी नहीं छता, तू हमरा नौकरी में लगेबे नहीं? हे भगवान। मारबू नहीं। दुनू प्राणी कमेबही तऽ नीक बात है ने। तू ओकरा वजह नौकरी में लागि जीहे आ हम कल्लू यादव तऽ कमैते छियौ। जो कमोगा पहिने अपने, हम नहीं छोड़ फायदा फायदा में। पागल, बात सुन न। हाँ, कह, कथी कहै छै आब टाँटी वाला? गे अठीबा ओया राज करे आ तू जे ओया काम करबी तऽ तू राज करबे। के माय गे, हम राज करबै? हाँ, तनी दिमाग लगा ना। तू गोलगप्पा के घर वाली छै कि केकर घर वाली छै? अपने तऽ कोनो काम के छै नहीं आ बात करी छै। ओ जे काम करबै कि ने तऽ फायदा हेतौ दुनू प्राणी के। गे माय गे। ओया ओया काम करबे कि ने तऽ खानो नहीं बनबऽ पड़तौ आ तूहो भरि पेट खिया, हमरो खियै गरीबी बाटी में दऽ कऽ। टाँटी वाला, तू तऽ छी ओला चोरी करने, तऽ तोरा केना खाइ देतौ? अरे चोरा कऽ दी है पागल, कनी बात बुझ न। अपने चोरी कऽ के निकलबे कैले, तब हम जब नौकरी में तऽ हमरो निकलबा दिहे चोरी कऽ के। तोरा अपन नहीं शक करतौ। हाँ चुप, हम जे काम करबी नहीं तऽ हम चोरी तोरी वाला काम नहीं करबी, ओहि लग आराम से रहबै, खेबै पीबै, यस मौज करबै। ए बाप रो बाप, कोन बहुत दिमाग के ही मौगी, अते फुसलबै छी तब बात मानी। अथी है, अहाँके एकटा बात मालूम है? अपना सबके शादीके जे डेट फिक्स भेल छलै ने, रक्षाबंधन के कारण से ओ डेट आगा बढ़ा दे। अहाँ मन में नहीं दुख करब की आठी है। दोस्त माय कहलक या रक्षाबंधन के बाद अपना दुनू कोई के शादी करा देते। खा लू खा लू खा लू लो। खा खा गे अहाँ खुश रहबी ना। तू ओकरा तखुनता से राम कहानी सुनबै छी, उ बुझै हो से नहीं बुझी तहि सकी, लेकिन कहि देली शादी के डेट आगा बढ़ि गेलै जे कि एकरा मन में दुख नहीं लगे। कैला दुख लागतै? आँय, कोनो हम जानि बुझि के रोकलियै? अब रक्षाबंधन जकाँ दिन है, सब अपन अपन काम में लागल रहे, ताहिके बाद बढ़िआँ होतै की, बुझली? हाँ हाँ, तऽ जे करै छै तोरा दुनू के भलाई के लागी करै छै। आ दवाइ देली कि नहि? देली, आब दूसरे टाइम वाला है। हाँ, दवाई में कमी नहीं करबी, जते जल्दी दवाई देबी तते जल्दी ठीक, बुझली? हम तऽ चाहै छी कि यहाँ हमर आँखि ठीक भऽ जाए। हम तऽ कते मानता कयने छियै, ठीक भऽ जेतै तऽ हम ई करबै ओ करबै, पता नहि कहियो सुनतै भगवान। अच्छा ले तू खियो, हम जाइ छियौ। कहलू दोस्त माय, कथी भेलौ? आँखियो कते अभागा है, हमहूँ कते अभागिल छियै। कैला से आब कथी भेलौ? नहीं ओकरा बहिन है नहीं हमरा भाई है, जे के लागी तू शादी रोकली, हमरा सबके तऽ पबनिए नहीं। कथी करबै आब, कही जेकर किस्मत में जे रहे से होई। लेकिन एकटा बात। कथी? अखन हम सोचै छियै। कथी दोस्त माय, कह ना। कहलियै हम अपन भाई के फोन करै छी, ट्विंकल के मंगा लै छी हम अपन बेटी के। हाँ ओ आँठी के जे राखी बांधि देतै तऽ कते नीक लगतै। हाँ रे दोस्त माय, एकरा राखी बांधि देतै तऽ हम बहुते खुश भऽ जेबै। नहि ना, बेचारा ओकरो एकटा बहिन भेट जेतै। हम फोन करै छी, बुझली? हाँ करी ना, एतै। देखी मिस कॉल आयल। हेलो, गोर लागै छी भैया, केना छा? हमहूँ सब एकदम ठीक छियै, सब गोरा। कतऽ छा? ए, भौजी सब केना है? हाँ, हमरो सबके ठीक है। कहलियै कथी कि ट्विंकल के लऽ कऽ अयतऽ तू रक्षाबंधन में, तूहो अयतऽ आ ट्विंकलो के लऽ कऽ अयतऽ। आँय? हाँ अच्छा ठीक है, नहीं नहीं कुछो नहीं लाबऽ पड़तै, तू आ ट्विंकल चलि आ, बस भऽ गेलै। होतै ला ला, गोर लागै छी। एतै? हाँ कहलकै हमरो भैया आबै है आ बौओ के लऽ के अबै। बनेलक अभी कते नीक लगतै ना। हाँ। बेचारा कहियो नहि राखी मनेने होतै, आ एहि बारी रक्षाबंधन के पाबनि मनेतै। हाँ। बेचारा बड़ खुश होतै। हम जाइ छी, हमरा बड़ काम, बाप रे भैंसी सब एनी आइ कऽ। होतै, हम खिया कऽ दवाइ खिया हाँ। कऽ अबै छियौ। हो तब लू आंटी, आब रक्षाबंधन में हमरा आंटी के राखी बांधि देतै।